हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। आइ हम जितियाके नहाय खायके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ, माछ मड़ुआके कथा। ई कथा कोनो किताबी कथा नहि छी, ई लोक कथा छी जे अपन दादी नानी माँके मुँह सबसँ सुनने छी। ई कथा वएह अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। ताहिसँ पहिले मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी आओर जितियाके बहुत बहुत शुभकामना। सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना। सब गोटेसँ निवेदन अइ, चैनलके सब्सक्राइब कऽ के जरूर निकलब आओर एक एकटाके शेयर जरूर कऽ देबै वीडियोके। धन्यवाद। जितवाहन भगवान जखन धरती पर मे मर्त भुवन मे भ्रमण करै छलखिन ओ अपन प्रचार के लेल, तऽ देखलखिन जे माछ के जतेक जाति होइए, हमर कहैके अर्थ ई जे इचना, पोठी, गरइ, गरचुनी, रहुआ, बुआर जतेक माछ होइए सबटाके देखलखिन एक धारीसँ लाइन लगा कऽ कतहु चल जा रहलैए। जितवाहन भगवान ओहि माछके आगूमे जाकऽ ठाढ़ भऽ गेलखिन आ कहलखिन जे की बात छियै यौ, अहाँ ई पूरा खानदान मिलकऽ कतऽ जा रहल छी? तऽ ओहिमे जे सबसँ शेरगर छलखिन हँ, हेड तऽ सब जातिमे रहै छै, परिवारमे रहै छै, तहिना माछोमे छलैए, तऽ ओ कहलखिन कि जे ताहिसँ अहाँके कोन मतलब अइ, हमसब कतहु जा रहल छी तऽ अहाँ के छी? तऽ जितवाहन भगवान कहलखिन जे हम जे छी से छी, पहिले हम जे पुछलहुँ हँ तकर उत्तर दिअ। तऽ ओहिमे जे सबसँ शेरगर रहथिन ओ कहलखिन माछमे सँ कि जे एहि धरती परमे मनुष्य अजीब प्राणी अछि, जखन ओकरा अपन जीके स्वाद लैके रहै छै तऽ ओ हमरा मारि पीट कऽ बना कऽ रान्हि पका कऽ खा लैए, आ जँ कोनो पाबनि तिहार अबै छै तऽ हमर बर्तन बासन तकके सभटाके कात कऽ दैए, जेना हम कतेक अछूत रही। तऽ ई तऽ हमर अपमान भेल, मनुष्य हमर अपमान करैए, ताहि दुआरेसँ हमरा एहि धरती परमे हमर कोनो काज नहि छै, हमर बड़ अपमान होइए, तैँ हम सभ गोटे सभ परिवार मिलि कऽ ई धरती छोड़ि कऽ पताल लोक जा रहल छी। जितवाहन भगवान कहलखिन कि जे बस एतबी बाते अहाँ धरती छोड़ि कऽ जा रहल छी? आ तऽ हँ, अहाँ लेखे ई एतबी टा बात भेलै, लेकिन हमरा सबके अपमान होइए, ताहि दुआरेसँ हमसब नहि रहब, किएक तऽ आगू अबैवला चौड़चन पाबनि छै, तऽ एहिमे हमर सबटा बर्तन बासन सब कात करत, किएक तऽ गहूँम सब पीसत पूरी पकवानके लेल, तऽ हमरा सबके कात कऽ देत, हमर बर्तन बासन तकके कात कऽ देत, तैँ तऽ अपमाने भेलै हमर केलनि, ताहि दुआरे हमसब धरती परमे नहि रहब। भगवान कहलखिन जे अहाँ सब धरती छोड़ि कऽ नहि जाउ, हम सूर्य पुत्र जिमुत वाहन छी आ हम अपन प्रचार करैके लेल एहि मर्त भुवनमे घुमि रहल छी। अबैवला आसिन कृष्ण अष्टमी तिथिके जे स्त्रीगण हमर व्रत करती, हुनका सब गोटेके अष्टमीसँ एक दिन पूर्व यानि कि सप्तमी तिथिके कनि माछ खा कऽ ओ सब जे व्रत करती तऽ बहुत शुभ रहतनि आ हमरा शक्ति भेटत। ई दिन हम अहाँके लेल निर्धारित करै छी। सालमे एके दिन सही, लेकिन अहाँके की महत्व अछि आ हैत एहि धरती परमे से हर मनुष्यके ओकर पता चलतै आसिनके आसिन कृष्ण सप्तमी तिथिके, जाहि दिन हमर व्रत रहत ताहिसँ एक दिन पूर्व स्त्रीगण जे नहा सोनाके आ व्रत करती हमर, तऽ हुनकर सन्तानके हम रक्षा करबनि, दीर्घायु करबनि, जे हमर व्रत करती तिनकर सभक सब सन्तानके। आ हमर व्रत केलासँ धर्मो बहुत हेतनि। हम सूर्यपुत्र छी, जीवुत वाहन हमर नाम अछि, हम एहि धरती परमे अपन प्रचार करै छी। माछ सबके बहुत खुशी भेलनि, हुनकर बात मानि कऽ धरती परमे रहि गेलखिन। तही दिनसँ से जितियामे माछ खायल जाइए। बहुत गोटे कमेन्टमे कहै छथिन जे कोन शास्त्रमे लिखल छै जे जितियामे माछ खेनाइ अनिवार्य छै? तऽ ई किताबी कथा नहि यऽ, ई लोक कथा अछि, ताहि दुआरेसँ हमरो इएह जानकारी भेटल अछि, ताहि दुआरे अपने लोकनि सबसँ हम साझा केलहुँ। ताहि दुआरेसँ टिप्पणी पर ध्यान राखब जे ई कोनो किताबी कथा नहि छी। आब चलू जे मड़ुआके की कहलखिन। बड़ बेस। फेर ओ अपन आगू बढ़ला आ अपन प्रचारके लेल आगू बढ़ैत गेला धरती परमे। तऽ ओ देखलखिन जे मड़ुआ अहिना लाइन लगा कऽ जा रहल छै कतहु। मड़ुओके समीप जा कऽ ठाढ़ भऽ गेलखिन, कहलखिन जे की बात छियै, अहाँ सब एहि धरती पर से कतऽ जा रहल छी? तऽ मड़ुआ कहलखिन जे चौड़चन आबि रहल छै, एहि धरती परमे मनुष्य शुभ कार्यमे जे कोनो भी पाबनि तिहार होइ छै तऽ हमरा साइड कऽ दैए, हमरा शुभ नहि मानैए, ताहि दुआरेसँ चौड़चन पाबनि आबि रहलैए, लोक जाँत ढेकीके धोतै, गहूँम पिसतै, पूरी पकवानके लेल हमरा कात कऽ देतै, हम अशुद्ध छी। भगवान कहलखिन अहाँ अशुद्ध नहि छी, अहाँके के कहलक जे अहाँ अशुद्ध छी? हम जितवाहन भगवान छी, हम अपन प्रचार करैके लेल धरती परमे भ्रमण कऽ रहलहुँ हँ। माछोके देखलियनि लाइन लगा कऽ चल जाइत रहथि, ओ हुनको इएह अपमान महसूस भेलनि, जाहिके वजहसँ ओ धरती छोड़िकऽ पताल लोक जाइत छलाह, तऽ हुनका हम रोकलहुँ आ हम जितवाहन भगवान छी, सूर्यपुत्र छी। हमर जे व्रत करतथि आसिन अष्टमी तिथिके, कृष्ण अष्टमी तिथिके, ताहिसँ पूर्व एक दिन सप्तमीके लोक माछ खेतथि, ओहिके सङ्गे मड़ुआ रोटी हुनका सबके चाही, ओ खेबे करतथि। अहाँके दिन ओहि दिनके लेल हम निर्धारित करै छी, सालमे एक दिन सही अहाँके बहुत महत्व रहत ओहि दिनके लेल। जे नव विवाहित रहतथि से माछ के सङ्गे मड़ुआके रोटी अङ्गने अङ्गने बेन परसती, हुनकर भाग सुहाग ओहिमे बनल रहतनि। ई दिन हम अहाँके लेल निर्धारित करै छी, आसिनके अष्टमी तिथिसँ एक दिन पूर्व सप्तमी तिथिके। फेर थोड़ेक दूर आगू गेलथि तऽ नोनी सागके देखलखिन, अहिना चल जाइत रहै सभटा लाइन लगा कऽ। हुनको उएह सवाल केलखिन जे अहाँ सब कतऽ जा रहल छी सब? नोनियो साग उएह कहलखिन जे कहलखिन हमरा बड्ड अशुद्ध मानै जाइए, सब केश खोपा जे करत, केश जे झाड़त, नूरी बना कऽ सब हमरे ऊपरमे फेक दैए आ अनदिना कोनो दिन हमरा नहि खायत ओ सब, लेकिन पता नहि अशुद्ध एते मानैए जे बर्तन बासनमे कात केने रहैए, हमरा शुभ नहि मानैए। कोनो ब्राह्मण भोजन तेहन करत तऽ ताहि दिनके हमरा नहि बनायत, लेकिन जीपर स्वाद लै के जे रहतनि स्त्रीगणके तऽ अनदिना हमरा बना कऽ खा लेती ओ सब। तऽ हमसब हमर धरती परमे कोनो काजे नहि, धरती परमे हम एक हिसाबसँ बोझ बनल छी, ताहि दुआरेसँ हमसब ई धरती छोड़ि कऽ पताल लोक जा रहल छी। भगवान कहलखिन जे आइ की बात छियै, आइ जते अपना आपके सब नीच बुझै छथि सब ई धरतीये छोड़ि कऽ जा रहल छथि। भगवान कहलखिन जे हम सूर्यपुत्र जिमुत वाहन छी, हमर नाम जितवाहन छी, आओर आसिनके अष्टमी तिथिके जे हमर व्रत करत तिनकर संतानके हम सदा दीर्घायु रखबनि, हुनकर जतऽ रहतनि संतान सभक रक्षा करबनि, हुनकर भाग सोहागक रक्षा करबनि। तऽ अहाँ ई धरती छोड़ि कऽ नहि जाउ। एक दिन माछके लेल आओर मड़ुआके लेल बहुत महत्वपूर्ण दिन हम निर्धारित केलहुँ हँ, ओ दिन अहूँके लेल हम निर्धारित करै छी। जे स्त्रीगण वैष्णव रहती, माछ नहि खेती, ओ मड़ुआ रोटीके सङ्ग अहाँके खेबे करती। नोनीके साग, घेराके तरकारी अशुद्धमे एकरा मानल गेलैए, तऽ माछके जगह परमे ओ नोनीके साग आओर घेराके तरकारी बनाकऽ खेती, जे माछ नहि खेती से स्त्रीगण। ताहि दुआरे अहाँके ओहि दिन बड्ड महत्व रहत, कनियो ने कनियो लोक अहाँके लोक खेबे करत। हम ई दिन अहाँके लेल निर्धारित करै छी, माछोके लेल केलियनि हँ, मड़ुओके लेल केलियनि हँ, आओर एकटा दिन अहूँके लेल निर्धारित अछि। ओहि दिन तीनू गोटेके महत्व की अछि से ओहि दिन पता चलतनि एहि धरती परमे जते मनुष्य छथि सब गोटेके। ताहि दुआरेसँ अहाँ सब अपना आपके एते छोट नहि बुझू आ आओर अपना आपके अपमानित महसूस नहि कराउ। इएह छल जितियाके नहाय खायके कथा, अपने लोकनिसँ साझा केलहुँ। तऽ जितवाहनके निर्वायल ई दिन छनि, जे दिन लोक माछ मड़ुआ नोनीके साग लोक खाइए आओर खाकऽ व्रत करैए। ओहि दिन भगवानके वरदान देल छलनि हँ माछके, मड़ुआके, नोनी सागके, ताहि दुआरेसँ लोक ई अशुद्ध चीज सब ओहि दिन खाकऽ व्रत करैए। ई किताबी कथा नहि छल, लोक कथा छल, अपने लोकनिसँ साझा केलहुँ। एहिमे जे किछु भी त्रुटि बुझना जाय ताहिके लेल क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय।